डॉक्टर खगेंद्र ठाकुर लिखने छथिन। एहिसँ प्रमाणिक बाबाके बारेमे जे छै से बहुत चीज नहि भेटत, किया तऽ डॉक्टर खगेंद्र ठाकुर बहुत दिन बाबाके सङ्ग रहलखिन। यात्री विषय पर हम अबै छी। यात्रीके लेल यात्री शब्द कतऽसँ एलै, बाबा कतऽसँ लेलखिन यात्री? यात्री तऽ ओ छलाह है, ओ बहुत घुमला तैं यात्री छलाह है, देशो घुमला विदेशो घुमला। लेकिन यात्री शब्द एलै कविन्द्र रविन्द्र के पंक्ति से। ओ छै पतन अभ्युदय बंधुर पंथा युग युग धाविति यात्री। तैं बाबाके यात्री आ नागार्जुन शब्दसँ बान्हि कऽ नहि, समग्रतामे देखबाक चाही। ओ कतेक भाषाके जानकार छलाह है, ई लिखै छथिन डॉक्टर खगेंद्र ठाकुर लिखै छथिन, संस्कृत, बंगला, मराठी, पंजाबी, सिंघली आदि भी जानते थे। यानी हिंदी मैथिली में तो हुनकर रचना इहो सब भाषा में हुनकर रचना छै। तैं बाबाके यात्री आ नागार्जुन में बान्हि कऽ नहि रखबाक चाही हमरा सबके। बस एतबे टा। बहुत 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 धन्यवाद सर। नाम में क्या रखा है। धन्यवाद रोशन जी, धन्यवाद मैथिल पत्रकार समूह। यात्री जी के एकटा गीत छनि, भगवान हमर ई मिथिला सुख शांति केर घर हो, आदर्श भय सभक ई इतिहास में अमर हो। जाहि ठाम जाय हम सब सिंहे तहाँ कहाबी, दुर्दांत होई सब ठाँ केवल अहाँक डर हो। जग भरि सुनी नचारी तिरहुत महेशवाणी, सबके कंठ पथ में मृदु मैथिलीक स्वर हो। अत्यंत शक्तिशाली जे दीप अछि तहू पर एहि देश केर भाषा ओ भेषहुक असर हो। पसरै एतय यथोचित अभिनव कला कुशलता, प्रतियोगिताक रण में ई प्रांत अग्रसर हो। अंतिम विनय दयालो बस आब एक टा जे ई पाग विश्व भरि में सब केर माथ पर हो। भगवान हमर ई मिथिला सुख शांति केर घर हो, आदर्श भय सबहक ई मिथिला इतिहास में अमर हो। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। सत्य मानी तऽ आ मिथिलाके जे जकरा आइ काल्हि राष्ट्रीय गीतके रूपमे जय जय भैरवके लोक प्रचारित प्रसारित कऽ रहल छै आओर जतेक दर्शक छथिन ओ आयोजन होइत देरी जय जय भैरव शुरू होइ छै आ सभगोटे ठाढ़ भऽ जाइ छथिन। ताहिसँ बेसी नीक छै जे यात्रीजीके एहि गीतके ओकरा मिथिलाके सम्पूर्ण परिचयमे ओकरा राखी तऽ हमरा लगैए जे बेसी उचित हेतै। हम एहि कवि सम्मेलन यानी कविता पाठ जे काव्य पाठ छनि बाबा, ओहि पाठके लेल हम सबसँ पहिले आमंत्रित करबनि श्रीमती प्रतिभा ज्योति जीके। प्रतिभा जी अहाँ मंच पर आउ। टाइम्स now में अपने छी। क्रांति संभव भाई जी, क्रांति भाई जी पहले एनडीटीवी में छला। संजीव सिन्हा कमल संदेश में, दीपक झा सर अभियो, पायनियर में काजल लाल, आते आते देर कर दी। अहाँ सब गोटे के स्वागत अछि। संगे निवेदन ई जे कि आजुक जे ई काव्य वाचन छै ताहिमे मात्र बाबाक कविताके वाचन छै, तऽ ताहि दुआरे हमरा सबके जे हमर पत्रकार बन्धु लोकनि हमरा सबके बीचमे छथि, हम सबसँ पहिले प्रतिभा जीसँ निवेदन करबनि जे अहाँ काव्य वाचन कोन कविता पढ़बनि हुनकर से लऽ कऽ आउ। विलाप पढ़ती। विलाप कविता एकटा एहन कविता छै जकर हमसब मञ्चन सेहो कयने छी। ओकर नाटकके रूपमे महेन्द्र मलंगिया जी नाटक सेहो बनेने छथिन आ 2009 के दिसम्बरमे हमसब ओकर मञ्चन सेहो कयने छी। अद्भुत कविता विलाप कविता छै आ प्रतिभा जी ओकर वाचन करती। धन्यवाद प्रकाश जी। अहाँ सब गोटे के हमर नमस्कार। जन कवि सरोकार के कवि बाबा नागार्जुन वैद्यनाथ मिश्र यात्री जे कहियौन हुनका, एकेटा छथिन, बहुत नाम छनि, महादेव जकाँ हुनका कएटा नाम छनि। हुनकर ई कविता विलाप कहि सकै छी कि बहुत लोकप्रिय प्रचलित एहि दुआरे कियाकि एहि कवितामे एकटा बुच्चीके बियाह, एकटा बाल विवाह, एकटा बचपन जे छिन जाइ छै बाल विवाहमे आओर ओकर बाद ओहि अवस्थामे, बाले अवस्थामे वैधव्य भेनाइ, ओ कतेक ओ पीड़ा छै ओहि बच्चाके। ओ जे बच्चा मायके कोरामे खेलाइ छलै, कूदै छलै, ओकर बियाह भऽ गेलै, ओ किछु नहि बुझलकै कि की बियाह छियै, की वैधव्य छियै। ओकर ओ पीड़ाके, ओ बाल विवाह जे ओहि हमसभ जानै छी कि अखनो अछि अपन मिथिलामे बाल विवाहके प्रचलन, एहन नहि छै कि खतम भऽ गेलै, लेकिन ओहि समयमे नागार्जुन एकरा केना प्रस्तुत केलखिन, ओ हम बाबा नागार्जुनके प्रणाम करैत हम ई कविता हम पाठ कऽ रहल छी। 9टा छलहुँ, दूध पिबैत रही, राजा रानीक कथा सुनैत रही, घर आँगनमे उंघराइ छलहुँ, कनिया पुतरा खेलाइ छलहुँ। मन नहि पड़ी अछि केना रही, लोक कहै अछि नेना रही। मायक कोरामे दूध पिबैत बैसल छलहुँ उंघाइत छुकैत। परतारी कऽ मरबा पर बहिन लऽ गेल, की दुन कहाँ दुन भेल बियाह भऽ गेल। पैरमे होमक काठी गड़ल, सीथेमे जहिना सिन्दूर पड़ल। वर मुदा अनचिन्हार छला, फुसि नहि कहब गोरनार छला। ओ बच्चाके देखियौ कि ओ गोर, आओर ओ बुझलखिन कि हँ गोर अइ हमर बर। अवस्था रहनि 12 करीब, पढ़ब गुनब तहुमे बड़ दीप। आँगनमे बजल केदिन ई कथा, सुमिर सुमिर होय सुमिर सुमिर आइ होइ है व्यथा। सत्य कहै छी हम नहि जनलियै, हँसलियै कि नहि, नहि कनि कनलियै। बाबू जखन मानि लेलथिन सोझे वर्षे दुरागमनक दिन, सिखौला पर हम कानब सीखल, कपारेमे मुदा छल कनबे लिखल। सिन्दूर लहठी छल सोहागक चिन्ह, हम बुझियै नहि किछु वएह बुझथिन। रहऽ लगलहुँ भाय बहिन जकाँ, खेलाय लगलहुँ राति दिन जकाँ। कोनो वस्तुक नहि छल विथूति, कलेशक नहि नाम दुखक नहि छूति। होम लागल यौवन उदित, होम लागल प्रेम अंकुरित। 12हम उतरल 13हम चढ़ल, ज्ञान भेल रसक स्नेह बढ़ल। ओहो भऽ गेला बेस समर्थ, बूझऽ लगला संकेतक अर्थ। सुखक दिन लगिचायल अबैत रहए, मन आशाक मलार गबैत रहए। बन्हैत रही बेस मनोरथक पुल, विधाता बुझि पर छल अनुकूल। दनादन दिन बीतैत रहए, अभागल हैब से के न कहए। एक दिन उठलनि हुनका दर्द, टोल भरिमे भऽ गेल आसमर्द। कते वैद्य डॉक्टर बजाओल गेला, तैयो ने हाय ओ नीके भेला। बाहर कऽ देलकनि लोग आबि कऽ, जान लऽ लेलकनि रोग आबि कऽ। बैतरनीमे उसरगल गेल बाछी, उठा कऽ लऽ जाइत गेलथिन गाछी। पोखरि पर लहठी फूटल हमर, सीथेसँ सिन्दूर छूटल हमर। ठोही पाड़िक हक्कन कनैत रही, एना हैत से की जनैत रही। लगे अछि चारू दिस अन्हार जकाँ, नहि बूझि पड़े क्यो चिन्हार जकाँ। विष सन अवस्था पहाड़ सन जीवन, संसारमे हमरा के अछि अपन। कानी तऽ चुप केनिहार क्यो नहि, रूसी तऽ बसनिहार क्यो नहि। हम पड़ल छी टूटल पुल जकाँ, मोलायल बिन सूँघल फूल जकाँ। आगि छुबै छी तऽ जरैत नहि छी, आओर माहुर खाइ छी तऽ मरैत नहि छी। कोढ़ फाटे मुदा नहि जाय जान, कोन पाप केने छलहुँ हे भगवान। भरल आँगन सुन हमरा लेखा, फूजल घर निमुन हमरा लेखे। लोक अछल बुझै अशुभ बुझै, अनेक नहि से अपनो बुझै। बिनु बजौने कतौ जाय नहि आबी, मुँहमे लगौने रहै छी चाभी। भुस्साक आगि जकाँ नहु नहु जरै छी मने मने हमहूँ। फटै छी कुसियारक पोर जकाँ, चैतक पछवामे ठोर जकाँ काते रहै छी कनु जेना छुतहर, आहि रे हम अभागल कते बड़। भिनसरे उठि प्रातः कऽ स्नान कऽ कऽ जप करै छी हुनके ध्यान धऽ कऽ, धर्मसँ जीवन बिताबय चाहै छी, इज्जत आबरू बचाबऽ चाहै छी, तैयो करै चाहै छथि हमरा नचार, केहन केहन चानन ठोप केनहार। ओहनाक संग जँ हम खाधिमे खसी, ओ नुकैले रहता हमरा हमर हैत हँसी। स्त्रीगणक जाति हम थीको अबला, तहू पर विधवा कहू तऽ भला। पुरुषक जाति ओकरा के की कहतै, ओकरा समाज ओकरे बात करतै। उठा लिथो बरु भगवान हमरो, कथी लए भारी लगितियै ककरो। मरब तऽ कानत क्यो नहिए, रहब तऽ जानत क्यो नहिए। इहो जीवन कोनो जीवन थिक, एहिसँ कुकुर बिलाड़ि नीक। माय बापक मनोरथक शिकार भऽ कऽ, बेकार भऽ कऽ, दबल हाहाकार भऽ कऽ, पंजियार ओ घटक राजक नाम पर, व्यवस्था ओ समाजक नाम पर, विधवा हमरे सनक हजारक हजार बहुनो जा रहले अछि नोरक धार। ओहिमे ई मुलुक डूबि बरि जाओ, ओहिमे लोक ओहिमे लोक भेद बसिया बरु जाओ। अंगड़ाई लगो बरु वज्र खसो, एहने जाति पर बरु धरना धसो। भूकंप होक बरु फटो धरती, माँ मिथिले रहिए क की करती। धन्यवाद। काजल जी आबि गेल छथि। काजल जी, अहाँसँ निवेदन, अहाँ आउ। बाबा नागार्जुन जीके बाबा नागार्जुन जीके ई कविता अत्यन्त मार्मिक कविता छनि। अपने सब सुनलहुँ, ओकर वाचनो प्रतिभा जी ओहिना ओही रूपमे केली अछि। विलाप कविता वर्तमानमे प्रासङ्गिक मिथिला लेल नहि छै, मुदा इतिहास देखब जरूरी छै जे हमर इतिहास की छल आ आइ हमसभ कोन हिसाबसँ आगू बढ़लहुँ अछि, हमर मिथिलाके ललना लोकनि कतेक सशक्त भेली हँ, मजबूत भेली हँ। तिनका सबके लेल हुनकर जड़िमे पानि देनाइके काज नागार्जुन जी यानि यात्री जी, वैद्यनाथ मिश्र यात्री जी कयलनि विलाप सन कविता रचि कऽ। जे केओ ओ कविता पढ़लथि ओ निश्चित रूपसँ आदृत भेलाह आ अपन समाजमे बदलाव अनबाक प्रयास कयलनि। आब हम कान्ति शर्मा भाइजीसँ निवेदन करबनि जे अहाँ अपन एकटा कविता अहाँ सुनबियै। एक मिनट भाइ, गीतो बड़ी नीक गबै छथि आ तहिना इंस्ट्रूमेंट बजेबो करै छथि आ अहाँसभ लगातार हिनका सुनिते छियनि, तऽ आइ वाचन करता। ई छै बढ़िआँ जे हमर हमरा अपना अपन कविता नहि पढ़ैके, तऽ से कनि आराम अइ। ओना घर निकलैसँ पहिने बेटा कहलक कि आप याद किए कि नहीं कविता, से हम दबावमे आबि गेलहुँ कि केहन कविता हम चुनने रही, जे चूँकि पत्रकार सबके ग्रुप अइ, ताहिमे एकटा अपन सब भाषामे देखै छियै कि इजी आसान भाषाके हमसब इस्तेमाल करैत रहै छियै, ओहिसँ बहुत रास वोकेबलरी जे छै से कम भऽ रहल छै। तऽ ओहिमे 2-3 टा कविता पर चर्चा भेल रहए रोशनसँ, तऽ ओहिमे हम ओ कविता चुनलहुँ जे स्कूल टाइममे हमरा बड्ड भारी लगै छलै, ओकर बादसँ कहियो पढ़लहुँ नहि। तऽ आइ हम फेरसँ कोशिश कऽ रहल छी आ कोनो त्रुटि हैत तऽ ओहि लए पहिनेसँ अग्रिम क्षमा। तो ओना दूटा रहए ओना तऽ अकाल और उसके बाद के चर्चा पहिने भऽ गेलै, तऽ आब हम दोसर वला जे छै से पढ़ि रहल छी। बादल को घिरते देखा है। बादल को घिरते देखा, अमल धवल गिरी के शिखरों पर बादल को घिरते देखा है, छोटे छोटे मोती जैसे उसके शीतल तुहिन कणों को मान सरोवर के उन स्वर्णिम कमलों पर गिरते देखा है। बादल को घिरते देखा है, तुंग हिमालय के कंधों पर छोटी बड़ी कई झीलें हैं, उनके श्यामल नील सलिल में समतल देशों से आ आकर पावस की उमस से आकुल तिक्त मधुर विशत तंतु खोजते हंसों को तिरते देखा है। बादल को घिरते देखा है, ऋतु वसंत का सुप्रभात था, मंद मंद था अनिल बह रहा, बाला रुण की मृदु किरणें थी, अगल बगल स्वर्णाभ शिखर थे, एक दूसरे से विरहित हो अलग अलग रहकर ही जिनको सारी रात बितानी होती। निशा काल के चिर अभिशापित बेबस उस चकवा चकई का बंद हुआ क्रंदन, फिर उनमें उस महान सरवर के तीरे शैवालों की हरी दरी पर प्रणय कलह छिड़ते देखा है, बादल को घिरते देखा है। दुर्गम बर्फानी घाटी में शत सहस्र फुट ऊंचाई पर अलख नाभि से उठने वाले निज के ही उन्मादक परिमल के पीछे धावित हो होकर तरल तरुण कस्तूरी मृग को अपने पर चिढ़ते देखा है, बादल को घिरते देखा है। कहाँ गए धनपति कुबेर वह, कहाँ गई उसकी वह अलका, नहीं ठिकाना कालिदास के व्योम प्रवाही गंगा जल का, ढूंढा बहुत किंतु लगा क्या मेघदूत का पता कहीं पर, कौन बताए वह छायामय बरस पड़ा होगा न यहीं पर। जाने दो वह कवि कल्पित था, मैंने तो भीषण जाड़ों में नभचुंबी कैलाश शीर्ष पर महामेघ को झंझानिल से गरज गरज भिड़ते देखा है, बादल को घिरते देखा है। शत शत निर्झर निर्झरणी कल मुखरित देवदारु कानन में शोणित धवल भोजपत्रों से छाई हुई कुटी के भीतर रंग बिरंगे और सुगंधित फूलों से कुंतल को साजे इंद्रनील की माला डाले, शंख सरीखे सुगढ़ गलों में कानों में कुवलय लटकाए, शतदल लाल कमल वेणी में रजत रचित मणि खचित कलामय पान पात्र द्राक्षासव पूरित रखे सामने अपने अपने, लोहित चंदन की त्रिपटी पर नरम निदाग बाल कस्तूरी, मृगछालों पर पलथी मारे मदिराणु आँखों वाले उन उन उन्मद किन्नर किन्नरियों की मृदुल मनोरम अंगुलियों को वंशी पर फिरते देखा है, बादल को घिरते देखा है। बहुत बहुत धन्यवाद। बादल को घिरते देखा है। वैद्यनाथ मिश्र यात्री जी जखन बनारससँ श्रीलंका गेला आ श्रीलंकासँ जखन बौद्ध शिक्षा ग्रहण केलनि ताहिके बाद ओ राहुल जीके सङ्ग तिब्बतके लेल प्रस्थान केला और जहन तिब्बतके लेल प्रस्थान केला तऽ ओहि रास्तामे हुनका जखन ओ हिमालय शिखर पर रहथि तखनके ई रचना छनि हुनकर, बादल को घिरते देखा है। यात्री जीके एकटा खासियत छलनि हेँ जे ओ जतऽ रहै छलथि ततहिके भऽ कऽ रहै छलथि, यानि कि वर्तमानमे हरदम जीवित रहला आ तैँ जखन जाहि रूपमे रहला तही रूपमे रचना केला, ओहिमे कोनो लाग लपाट नहि। तहिना बादल को घिरते देखा है ओ रचना सेहो हिम शिखर पर कयल गेल रचना छै। बहुत बहुत नीक जेना अहाँ वाचन केलहुँ भाइजी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आब हम संजीव भाइसँ निवेदन करबनि जे संजीव भाइ लगातार स्वयं सेहो लिखै छथि। आश्चर्यके बात छै जे एहिमे बैसनहार सब गोटे लिखैत सेहो छथि, लेकिन आइ हुनका सबके यात्री जी पर बजबाक छनि, यात्री जीके रचना पढ़बाक छनि, तऽ से हमरा सबके लेल एकटा नीक अछि जे यात्री जी अहाँके संजीव भाइ। जी नमस्कार प्रकाश जी। सबसँ पहिने हम मैथिल पत्रकार ग्रुपके अध्यक्ष संतोष ठाकुर जी और सङ्गहि बहुत एहिमे सक्रिय रहै छथि प्रकाश जी, रोशन जी, सबके धन्यवाद दै छियनि। और मैथिल पत्रकार ग्रुपसँ प्रारम्भसँ हमहूँ जुड़ल छी और आइ जे छै किछु नागार्जुन यात्री जीके कविता पाठ करऽके लेल एतऽ आमंत्रित कयल गेल अछि, तऽ बहुत हमरा लेल ई सौभाग्यके गप अछि। जेना एहिसँ पूर्व परिचर्चामे सेहो हमसब सुनलहुँ जे यात्री जी कवितामे जे छै आम जनके बेसी प्रतिनिधि कवि छलाह और जन कविके रूपमे सेहो सुविख्यात छथि ओ। तऽ हुनकर एकटा कविता छै घिन तो नहीं आती है, तऽ ई कविता हम एकर पाठ करऽ चाहब। पूरी स्पीड में है ट्राम, खाती है दचके पै दचके, सटता है बदन से बदन, पसीने से लथपथ, छूती है निगाहों को कत्थई दांतों की मोटी मुस्कान, बेतरतीब मूछों की थिरकन, सच सच बतलाओ घिन तो नहीं आती है, जी तो नहीं कढ़ता है, कुली मजदूर हैं बोझा ढोते हैं, खींचते हैं ठेला, धूल धुआं भाप से पड़ता है साबका, थके मांदे जहाँ तहाँ हो जाते हैं ढेर, सपने में भी सुनते हैं धरती की धड़कन। आकर ट्राम के अंदर पिछले डब्बे में बैठ गए हैं इधर उधर तुमसे सटकर, आपस में उनकी बत कहीं सच सच बतलाओ, घिन तो नहीं आती है, जी तो नहीं करता है। दूध सा धुला सादा लिबास है तुम्हारा, निकले हो शायद चौरंगी की हवा खाने, बैठना है पंखे के नीचे अगले डिब्बे में, ये तो बस इसी तरह लगाएंगे ठहाके, सुरती फाकेंगे, भरे मुंह बातें करेंगे अपने देश कोस की, सच सच बतलाओ अखरती तो नहीं इनकी सोहबत, जी तो नहीं कुड़ता है, घिन तो नहीं आती है। घिन तो नहीं आती है, यात्रा के दौरान लिखल बाबा नागार्जुन जी की कविता। एहि बीचमे एकटा मैथिलीमे हमहूँ पढ़ि दै छी। अकाली छनि हुनकर, अकाली कंकाली महाकाली बिकाली सकाली लार या भगला, बड़ा बढ़ा अपन गर्दनि पड़त ही ओहिपर हमर कत्ता हमर भुजाली, एम्हर देख एम्हर देख करम जरुआ, कतऽ देखने हेबही ई रूप मुंडा मुंडलाली, क्लिंग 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 हिड़ खच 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 खचाक। ई हुनकर एकटा कविता छनि अकाली। ई अकाली जे अपना सबके ओहिठाम बलि प्रदान छै तकरा इंगित कऽ कऽ बाबा लिखने छलाह। प्रोफेसर देवशंकर नवीन सर आबि गेल छथि। सर अहाँके बहुत बहुत स्वागत है सर। आब हम काजल जीसँ निवेदन करबनि जे काजल जी अहाँ। प्रकाश एक दूटा आओर छोट छोट अंश। आहिरे बा, बहुत नीक बात कहलियै। ठीक छै। एकटा यात्री जीके बहुत सुप्रसिद्ध रचना छनि कविक स्वप्न नामसँ, तऽ ओहिके एकटा छोट अंश जे छै कवितांश हम पढ़ऽ चाहब कि तोर मन दौड़ैत छह कोठाक दिस, पैघ पैघ धनिक दिस दरबार दिस, गरीबक दिस ककर जाइत छै नजर, के तकैत अछि नोरक धार दिस। अन्न नहि छै, कैँचा नहि छै, कौड़ी नहि छै, गरीबक नेना कोना पढ़तैक रे, उठह कवि तो दहक ललकारा कने, गिरि शिखर पर पथिक दल चढ़तैक रे। धन्यवाद। कऽ रहल छ अपन प्रतिभाक खर्च तोँ ताहि व्यक्तिक सुखद स्वागत गानमे, जकर रैयत ठोहि पारि कनैत छै घर आङन खेत ओ खलिहानमे, परम मेधावी कते बालक जतऽ मूर्ख रहि हा गायटा चराबैत छथि, कतेक वाचस्पति कते उदयन जतऽ हाय बनगोइठा बिछैत फिरैत छथि, तानसेन कतेक रवि वर्मा कते घास छिलैत बागमतीक कछेरमे, कालिदास कतेक विद्यापति कते छथि हेरायल महिष बारक हेरमे। कवि कल्पनाके अगिला लाइन हम कहि देलहुँ अहाँके। एकटा अंतिम हमरा दिससँ हुनकर एक तक काव्य पाठ अकाल और उसके बाद हिंदी कविता में बहुत महत्वपूर्ण कविता मानल जाइ छै कि कई दिनों तक चूल्हा रोया चक्की रही उदास, कई दिनों तक कानी कुतिया सोई उनके पास, कई दिनों तक लगी भीत पर छिपकलियों की गश्त, कई दिनों तक चूहों की भी हालत रही शिकस्त, दाने आए घर के अंदर कई दिनों के बाद, धुआं उठा आंगन से ऊपर कई दिनों के बाद, चमक उठी घर भर की आंखें कई दिनों के बाद, कौवे ने खुजलाई पाखे कई दिनों के बाद। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। एकटा काजल जी जे पढ़थिन ताहिसँ पहिले हम एकटा आओर पढ़ि दै छियै, पिता पुत्र संवाद। चूँकि नाटक जेना छै तऽ हमरा कनि नीक लागैए तैँ। दरअसल हिनकर सबक हम बड्ड सुनने छियनि, बैसा बैसा कऽ सुनबै छलै जे मोन नहि लगै छलै तैयो, तऽ आइ तऽ हम कमसँ कम यात्री जीके सुना रहल छी तऽ अहाँ तऽ सुनहे पड़त, 5टा कि 25टा ही सुनऽ पड़त। पिता पुत्र संवाद। प्रिय बटुक, बुझल अछि अहाँके की थिकै कुंठा, की थिकै संत्रास, की थिकै मृत्युबोध, होइ छै कोना आक्रोशक विस्फोट, अल्पजीवी लघुप्राण व्यक्ति भेटल अछि अहाँके। गजानन तत्काल उतरि गेलथिन कोरासँ, 4 हाथ फराक भऽ ठाढ़, लाल नमहर ठोर हिलबैत कहलथिन, बुझा तऽ हम दितहुँ मुदा अहाँ बुझबे नहि करबै। हिमाद्रिक ई तुंग श्रृंग छोड़ि नीचाँ तराइ दिस तकिय तकियोटा हैत अहाँके। देख पिताके मौन गम्भीर निरपेक्ष माय दिस लगला ताक तरुण गणेश। तखन सहज स्नेहे अभिभूत पार्वती बजलखिन, अहुना केओ ठाँइ फटाँइ बापके देलक अछि जवाब। जाउ छोटन, की कहब अहाँके, अपन जेठ भाइसँ किछुओ तऽ सिखने रहितहुँ। ई छल पिता पुत्र संवाद हुनकर। एहिसँ अन्दाजा लगा सकै छियै जे एहि संवादसँ बाबा कतेक पैघ यथार्थके सामने रखलखिन जे ठाइ फठाइ जवाब दैसँ रोकल जाइ छै जे बौआ कनि पैघो भायसँ सीख ले किछु, ओ केना चुप रहै छै लेकिन सभटा काज करै जाइ छै। काजल जी। सबसँ पहिने तऽ अहाँ सबसँ माफी मङ्गै छी कि अबैमे हमरा कनि देर भऽ गेल। जय मिथिला, जय मैथिली। आइ अहाँ सब गोटेक सम्मुख हम ना बाबा नागार्जुनके दूटा कविता प्रस्तुत करैत छी, जाहिमे पहिल अछि अन्तिम प्रणाम आ दोसर अछि बूढ़ावर। आरम्भ करैत छी कविता अन्तिम प्रणामसँ। हे मातृभूमि अन्तिम प्रणाम। एहि बातक पातिल फोड़ि फाड़ि, पहिलुक परिचय सब तोड़ि तारि, पुरजन परिजन सब छोड़ि छाड़ि, हम जाय रहल छी आन ठाम, माँ मिथिले ई अन्तिम प्रणाम। दुख ओधिसँ संतरण हेतु, चिर विस्मृत वस्तुक स्मरण हेतु, सूतल सृष्टिक जागरण हेतु, हम छोड़ रहल छी आपन गाम, माँ मिथिले ई अन्तिम प्रणाम। कर्मक फल भोगथु बूढ़ बाप, हमटा संतति से हुनक पाप, ई जानि द्वैन जनु मनस्ताप, अनको बिसरक थिक हमर नाम, माँ मिथिले ई अन्तिम प्रणाम, माँ मिथिले ई अन्तिम प्रणाम। दोसर कविता प्रस्तुत कऽ रहल छी जे छै बूढ़ा वर। अच्छा माफ करब, बूढ़ वर। घर रहनि वरक कमला कात, करै छला खेती साँझ परात। मरि गेलथिन जखन तेसरो बहु, शौख भेलनि बियाहक फेर की कहू। देखयमे सुखल पकठायल काठ, रुपैआ बान्हि बूढ़ एला सौराठ। माथ छलनि ओन्हल छाँछ जकाँ, जीह गाँझक गोलच गोलहि माछ जकाँ, दाँत नहि रहनि निदन्त रहथि, बूढ़ रहथि घोघा बसन्त रहथि। खा रहल छलाह ताइ पान तैपर, कन्यागत दै छलखिन जान तैपर। दिख देखिकए बूढ़ वरक चटक मटक, घुमैत घुमैत पहुँचला घटक। पान गोलठिके उठलौन बात, पूछय लगलथिन परिचय पात। हाथमे हुनक नसिदानी रहनि, छाता रहनि, टूटल कमानी रहनि। उसरगल छलनि कि दिन दिन दनहि छलनि, कुकुरक चिबौल पनहि छलनि। साठा पाग रहन रहनि चूनक छाँछी जकाँ, कनपट्टीक मसुवृद्ध माछी जकाँ। निमुह धनक जड़ि कटैत रहथि, पाँजि पाटिमे चेफरी सटैत रहथि। घटक कहलथिन, हजारेक टका लागत। विधि व्यवहार से सँ ऊपर लागत। बेसी नहि, गोर पचासे पचासेक देब हमरो, विधाता संग आशीर्वाद लेब हमरो। सेमय एक अछि कन्या भोग हौ, सोनमे सुगन्धिक संयोग हौ। हम अजग्गी बाप उताहुल रहथि, व्यौला रहथि बेचैला आकुल रहथि। शेष सुध दिन 900मे पटलनि जाकऽ, हमर गरदनि बाबू कटलनि जाकऽ। घटक पँजियार दुनू बजला मिथ्या, सिद्धान्त भेलनि तखन उठला विख्या। सरल घोरिक एकटा एक्का कयलनि, साँझ फल्लाँ गामक सड़क धयलनि। मुन्हारि साँझके पहुँचैत गेला गाम, पकैत रहै गाछीमे भरिखरि आम। पसरल सब तारि बूढ़क वरक बात, आहि रे कन्या आहि रे अहि बात। ठाढ़ होती तऽ लागथि धनुष जकाँ, कथी लए बूढ़ी परता मनुष्य जकाँ। दाढ़ी बनाओल मोछ रहनि, नाक जेना टिटहीक चोँच रहनि। चिक्कन माथ लगनि काछुक पीठ जकाँ, बुझि पड़थिन असर्ध जकाँ ढीठ जकाँ। देखिके माइके लगलै केहन दन, तामसे भऽ गेलै घोर ओकर मन। नाकपर पसेना कपारपर घाम, ठकुआ गेली बेचारी ठामक ठाम। दौड़ल गेली बापूके लागली कहऽ, विषादे नोर भऽ कऽ लागली बहऽ। ई की कयल उठा उठा कऽ लऽ आनल, कमलक कोढ़ी लय देख ढेक कोकनल। बेटीके बेचलहुँ मरुआक दोबर, बूढ़ बकलेलसँ मरल भरलहुँ कोबर। जनिमति मारि दितियै नोन चटा कऽ, कुहरै ने पड़ितै घेँट कटा कऽ। पियर झोरी दिस आँगुर उठा कऽ बाबू कहलथिन रुपैआ देखा कऽ। दूर जाउ शुभक बेर कनै छी की, दिन घुरलै छौड़ीक जनै छी की। बनतै सए बीघा खेतक मलिकाइन, हमरा बेटी सन के होतै होयत धनकाइन। बहुत भेल रहऽ दिअ जुनि कछु कहू, जौ अथ उतमे नहि पड़ल रहू। जाउ कन्यादानक ओरियाउन करू गऽ, परिछन करू गऽ चुमाउन करू गऽ। दुसैला लजबैला सुखैला, बजी अछि लोक तऽ की करबै लए। अहुरिया कटलक मललक हाथ, बाबू आगा माइ झुकौलक माथ। हुनक अनटोटल बात एक दिस, झरकल सन हमर अहि बात एक दिस। करब की सब पी गेलहुँ घोँटि कऽ, चम्पाक कली फेकल गेलहुँ खोँटि कऽ। बियाहक बियाह चतुर्थी सब भेलै सम्पन्न, ससुर धन ई जमाइ धन। हम लोहछली ओ रहथि आतुर, खिसियाइत बिलाड़ि बिलाड़ि नोचय धुरखुर। कोहबरसँ माइ लग गेल देह नरा कऽ, बूढ़ा नाचय लगला हरसे, दुरागमन भऽ गेलनि सोझे बरसे। मनुख रहनि अपन लऽ अनलनि, ताला कुंजी सब कथु दऽ देलनि। देखिक हमरा पर भच्छय उठैया, कहियो जँ नहिराक लोक अबैया। गरामे पड़ल सोनक सूति, चलय लागल घरमे सब पर जूति। बूझि पड़ी निचिन्त अछि खगते कथिक, साँइ करैत छथि डरै सिक सिक। मुदा हृदय अछि हाहाकार करैत, कोढ़ अछि धध धध जरैत। छुछकोर आँखिमे अछि नोर भरल, नहि देखले नहि देखल केकरो एहन करम जरल। मनमे उठैत रहैया स्वाइत, जोरे राक्षस जोरे पुरुषक जाइत। तोरे मारि हल तोरे मारि हल हम सब मरैत रहल छी, किकिया रहल छी कुहरि रहल छी। मोल लै छेँ हमरा तोँ टका दऽ कऽ, कनबै छेँ बाप भऽ कऽ काका भऽ कऽ। जाइ अछि पानि जकाँ दिन हमर, जीवन भेल केहन कठिन हमर। ककरा की कहबै सुनत के आइ, फाट हे धरती समा हम जाइ, फाट हे धरती समा हम जाइ। खूब नीक वाचन केली काजल जी। बूढ़ बरके लऽ कऽ बूढ़सँ मोन पड़ल एकटा आओर कविता हुनकर छनि बुढ़ारीमे। बुढ़ारीमे बुढ़ारीमे कने मने रोगाहे रही, हँ बेसी रोगाह नहि, कने मने रोगाह से बेसी सुविधाजनक होइ छै। हमदर्दी निमित्त अहाँके कतहु चेष्टा नहि करऽ पड़त। करुणा, मैत्री एवं मुदिता भावनाक साक्षात्कार अहाँके डेग डेग पर होइत चलत। यत्र तत्र दाइ माइ लोकनि बेटी आ पुतहुक ड्यूटी हेतु तत्पर रहती। तेँ बुढ़ारीमे कने मने रोगाहे रही। बूढ़ बरके बाद हम बुढ़ारी कहलहुँ। हम नहि, बुढ़बक नहि, बुढ़ा बुढ़ारी। दीपक सरसँ कहबनि। दीपक सर। धन्यवाद प्रकाश जी। तीन तीन लेखक के बाद कविता पाठ बड़ा कठिन काज छै, तऽ लेकिन हम अहाँ समयके बहुत पाबन्द छी, से हमरा बुझल छै, 3-4 कार्यक्रममे देखने छियै। लेकिन ई बात एक हमरा जिम्मामे बहुत छोट कविता भेटल है। लेकिन पूरा कऽ देबै। हँ, लेकिन पता नहि ई बात प्रकाश जी एहिठाम चर्चा करैके छै कि नहि छै, लेकिन मतलब ई कविता जे छै हमरा याद दिलवा रहल छै गुलजार जे बॉलीवुडमे छै। बॉलीवुड पता नहि नागार्जुन जीके कविता ओहिठाम पहुँचलै कि नहि पहुँचलै। एक गाना छै मेरा कुछ सामान तुम्हारे पास पड़ा है, एकदम सीधा साधा गाना but beautifully put by R D Burman. एहिठाम नागार्जुन जीके छै आज मैं बीज हूँ, बस थोड़ी और उमस, बस थोड़ी और धूप, बस थोड़ा और पानी, बस थोड़ी और हवा, बस थोड़ा भुरभुरापन, क्या देर है भला बाहर आने में। आज मैं बीज हूँ, कल रहूँगा अंकुर, बटुर बटुर आएंगे दुनिया मुझे देखने को आतुर। आज मैं बीज हूँ, अलक्षित ना चीज़ हूँ, गर्क हूँ, धरती की जुदाई का कोख हूँ मैं। धन्यवाद। वाह, बहुत बढ़िया। अलग अलग जोनके कविता अहाँ सबके अलग अलग। आब हमरा सबके बीचमे एकटा हमर कोइ एहन छै जे पत्रकार बन्धुके परिवारसँ यदि केओ कविता पाठ या एहन कोनो भाग लेबऽ चाहै छथि तऽ से लऽ सकै छथि। ताहिमे हमरा सबके बीचमे हमर एकटा बुजुर्ग बच्चा प्रत्युषा झा छथि, हुनकासँ निवेदन करब, ओहो कविता पढ़ै लए आयल छथि। प्रत्युषा आउ, माइक लिअ, हँ पढ़ू। Good evening, all of you. My name is Pratyusha Jha. Today I am here to recite a poem in front of you. My poem name is Panch Put Bharat Ke. The writer's name of the poem is Shri Nagarjun. Nagarjun. पांच पुत्र भारत माता के। पांच पुत्र भारत माता के, दुश्मन था खूंखार, गोली खाकर एक मर गया, बाकी रह गए चार। चार पुत्र भारत माता के, चारों चतुर प्रवीण, देश निकाला मिला एक को, बाकी रह गए तीन। तीन पुत्र भारत माता के लड़ने लगे वो, अलग हो गए उधर एक, अब बाकी बच गए दो। दो बेटे भारत माता के, छोड़ पुरानी टेक, चिपक गया एक गद्दी सा, बाकी रह गया एक। एक पुत्र भारत माता का, कंधे पर है झंडा, पुलिस पकड़ के ले गई जेल, बाकी रह गया अंडा। धन्यवाद। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया प्रत्युषा। ई अन्तर छै नव जेनरेशनके। नव जेनरेशन बेसी नीक जेना तैयारी कऽ कऽ अबै छथि। बहुत बहुत धन्यवाद प्रत्युषा अहाँके, बहुत नीक। प्रत्युषा जहियासँ ई मैथिल पत्रकार ग्रुपके प्रोग्राम भेलैए सब बेर प्रत्युषा मंजूषा सब भाग लैत रहली है, एहि बेर सेहो अपन कविता वाचन निश्चित केली। हमरा लगैए हमर सबक ई सत्र समाप्त भऽ गेल अछि आ हम अपन सब पाहुनसँ निवेदन करबनि जे आब अहाँ सब प्रेक्षागृहमे स्थान लिअ। 6 बजे हमर सबक दोसर प्रोग्राम शुरू हैब। एहिसँ पहिले हम एकटा नागार्जुन जीके सेहो एकटा गीत छनि हुनकर, से कनि हम अहाँ सबके सुना दै छी। जतेक कालमे ईसब फोटो घिचै छथि ततेक काल फोटोमे आवाज नहि ने एतै। दूर दूर छिया छिया छिया, हुनके लिखल छनि, यात्री जीके लिखल। दूर दूर छिया छिया छिया, महग सिलेट महग अछि पेंसिल, महग सिलेट महग अछि पेंसिल, महग कविता किया, धुर धुर छिया रे छिया। बेटा कोना पढ़त ब्याहल जेती कोना धिया, बीतल साउन भेल नहीं बरखा, बीतल साउन भेल नहीं बरखा, जरि गेल सबटा बिया, धुर धुर छिया रे छिया। बम भोला तहु बनि गेल हमरा लेल अनठिया, बम भोला तहु बनि गेल हमरा ले अनठिया। डिरियाइत सब खाली पेटे, डिरियाइत सब खाली पेटे, कोना बचतै जिया, दूर दूर छिया छिया छिया। बाबू भैया जुलुम करै छथि, बाबू भैया जुलुम करै छथि, के करत तपसिया, बाबू भैया जुलुम करै छथि, के करत तपसिया, दूर दूर छिया छिया छिया, दूर दूर छिया छिया छिया। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। यात्री जी, नागार्जुन जी के विभिन्न रचना के रसास्वादन हमर दीपक जी सङ्गे दीपक भाई, दीपक सर, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। संजीव सिन्हा जी, हुनका बहुत बहुत धन्यवाद। क्रांति संभव भाई जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। प्रतिभा जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। प्रत्युषा बाबू, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर काजल जी, अहाँके सेहो बहुत बहुत धन्यवाद। मैथिल पत्रकार समूहके दिससँ अहाँ सब गोटेके हमसब बहुत बहुत आभारी छी। बहुत बहुत धन्यवाद। आउ, अहाँ सब बैसू। 6 बजे फेर हमसब महेंद्र मलंगिया जीके सम्मान छनि, ताहिमे हमर सबक बीचमे हमर सबक प्रोफेसर, हमर सबक अभिभावक प्रोफेसर देवशंकर नवीन जी पहुँच गेल छथि आ महेंद्र मलंगिया जी सेहो रस्तामे छथि। अहाँ सबके 10 मिनटके समय अछि। 10 मिनट अहाँ सब अपन इम्हर उम्हर कऽ सकै छी, एहि परिसरके आनन्द लऽ सकै छी आ ताहिके बाद लेकिन अहाँ सबके बैसायब तऽ समारोह आ ताहिके बाद तुरत 1 घण्टा 10 मिनटके नाटक, अहाँ सबके बाबा यात्री जीके जीवनपर नाटक देखबाक मौका भेटत। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, बहुत बहुत आभार।